जनकपुरमे दूगो अजूबा बात अछि। एगो कीर्तन जे आजन्म होइए आ दोसर पक्षीके सीता मैयाके प्रति भक्ति लगाव। सकै छियै एतऽ लिखल अछि आजन्म अखण्ड सीताराम महायज्ञ, जे एतऽ बारहो मास छत्तीसो दिन कीर्तन होइते रहैए। कखनो एक मिनटके लेल एतऽ कीर्तन बन्द नहि भऽ सकैए। अहाँ सबके देखाबऽ चाहब जे देखियौ एतऽ कीर्तन भऽ रहल छै। देख सकै छियै कीर्तन भऽ रहल छै। देख सकै छियै कीर्तन एतऽ भऽ रहल अछि। सबसँ खास बात ई सबसँ खास बात अइ आओर आश्चर्यवला बात अइ आओर ई इएह अछि भगवानके एकटा महत्वपूर्ण बात आ जनकपुरके महत्वपूर्ण बात अइ जे एखनो तक सत्यताके साथ चलि रहल अछि। मैया सीताके जतेक लोक छी, भक्त तऽ छीहे, हुनकर आदर्शके वसूलपर हमसभ चलिते छी, लेकिन अहाँ सबके एगो खास बात इहो देखायब जे एतऽ जे एतऽके चिड़िया चुनमुन जे छै सेहो मैयाके भक्त छथिन, यानि ओ मैयाके भक्तिमे एते लीन रहै छथि जे हिनका एतऽसँ कतेक बेर भगायल भगाबैके कोशिश कयल गेल जे मतलब एतऽसँ हटा दी, लेकिन ई जे कबूतर अछि से एतऽसँ नहि जाइ छथि, यानि ओ मैयाके भक्तिमे लीन भऽ कऽ एतहि ई अपन जीवन यापन या तऽ एगो समझि सकै छियै जे मैयासँ एतेक हिनका एहि चिड़ियाके लगाव अछि, जाहि कारणसँ जे छै से एहि चिड़ियाके जे जीवन यापन छै आओर जे खर्च वर्च चलै छै एकर आहारमे, चिड़ियाके आहारमे, ओ प्रशासनके द्वारा देल जाइए आओर कन्टिन्यू देल जाइ छै। समयपर ओ चिड़ियाके जे दाना छै से दऽ देल जाइ छै ताकि अपन चिड़िया जे छै से अपन पेट भरि सकै आओर मैया सीताके जे यादमे, मैया सीताके जे भक्तिमे ई लीन रहै छथि से ई हमेशा भक्तिमे लीन रहथि।